अपन गहूम देख लै छी पकलै कि नहि पकलै। आबि तऽ गेल इएह गहूम है अहाँके ना? हँ हँ हँ, इएह इएह गहूम है। कहाँ पाकल अखनी यौ? नहि पाकल है? कहाँ पाकल? आधा तऽ पाकि गेल यऽ। आधा सीधा तऽ पाकल है, आर तऽ बाकिए है ना पाकै के। ई कोन हिसाब से पाकल है? पानि तानि नहि देने छलियै बेर गहूममे बढ़िआँसँ? एके बेर पटौने छियै। कनि खाद उद दै है देखियौ तऽ, आरो पाकल है आरो ओनाहिते है। ई तऽ खिच्चे है दाना। हँ, खिच्चे है। चलू तऽ अहाँके गहूम देखू। हम गहूम एहि बेर नहि केने छियै, हम एहि बेर जे है से प्याज केने छियै। प्याज केने हँ। छियै? चलू ने बियाह है कोला मे। चलू, चलू तऽ आयल छी गहूमे आर चलू। देखै लए तऽ देख लै छी। चलू चलू तऽ। प्याजो देख लै छी। देखिए हमर प्याज भेलै कि नहि। चलू ने, चलि एली। देखियौ इएह प्याज है हमर यौ। इएह है? हँ हँ, तऽ देखियौ तऽ केना की भेलै। यौ प्याज है यौ? खेरमटिया। हँ। ई तऽ चाइनीज प्याज लगैया, सब फूल मतलब फूल फुला गेल है। यौ ई देखियौ तऽ, ई मतलब ई कतऽ देखलियै अहाँ? अपना आरके गाँवमे देखलियै एहन फूल प्याजमे? तऽ यौ सबटा फूल आ गेल है यौ। साथमे अहाँके प्याज जड़ि हो गेल है, सब पत्तो सूखि गेल है। कोन प्याज रोपने छियै यौ? यौ कते पानि देलियै से देखियौ ने, अखन तक पानिके हाल बुझाइते है तब ई फुला बुला गेलै। हमरा तऽ बुझाइ है प्याजमे जे है से घाटा लागि गेल। कोई सस्ता रोपे बार बार, महंगा रोपे एके बार। सस्ता प्याज के तोरो बिया गहूम तऽ तेनाहिते छलो। कच्चे। हमरो प्याज भऽ गेलै तेनाहिते। आब ई कहे कथी केने छी रे? हम अथी सुजान केने छियै। ई सुजान केने है, कह इहो हमर देख लेलक। चलू, चलू देख लै देखिए अगर छी। भेलै कि नहि भेलै। चलू चलू, तहन मे चलू। अपना दुनू के तऽ किस्मत खराब भऽ गेल। साफ आब खतम देखिए भऽ कनि गेल। एकर है कि नहि। हुइस चलू गेल। देख लै छियै। चल चल चल। चलू। चल, सब खाद पानि देलहा बेकार भऽ गेल। ई सब प्याज है जड़ियो गेल। चलो देखियौ ने। इएह खेत है यौ? हँ, इएह है। देखियौ ने, बाग के लिए एक कतौ कतौ जनमल है। खेरमटिया, अहाँके बुझाइया ई सुजान है? बाग के लिए एगो कतौ कतौ जनमल है ओतऽ, एगो जनमल है एतऽ, तही में कहै चल ने कनि हमरो देख ली है। कतौ बिये कतौ ते नहीं ते पत्ता छीटने भूख है। है ने। 1 किलो बिया में पूरा खेत छीट देने है, नहीं देखे छौ? ए, 1 किलो नहि, एक पौआ देने है तू 1 किलो बहुत कहै छी। 2 किलो देलियै यौ, 2 किलो। ठीक है, इधर 3 कट्ठा के खेत बुझाया, कहे 2 किलो देलियै, ओहिसँ कथी बताओ। वाला है? कैसे बढ़िया। चलो, हम अपन धनिया देखबै छियै, चलो। तू जरे केने छी पटबऽ धनिया? पड़त। हाँ, हम धनिया केने छी। कतऽ? चलो ने वएह ओहि खेत में, ओहिके बाद हम दे। अरे, गहूम के महीना धनिया होइ है? हाँ। हे, ओ टिलकी पर देखाय, ओ फुलेला फुलेला बुझाय से ने। हाँ, वएह। बड फुलायल हो लेकिन रौ। चल ने। चलू तऽ देखऽ। देख लै छी ओकरो। चलो ने, हाँ। चल, आइ भरि बाद जे है से आइ बुहेबे कर। बौआइए चल लै सब छी। आदमी। चलू। चलू। हाँ चल, काम धंधा तऽ तुरंत चारू पर तऽ हौ नहि। देखियो हमर धनिया। आर बाप रो। बड़ फुलायल है। फुलायल तऽ हो धनिया रौ। धनिया ये। अरे, चटनी कहियो खेलियै कि नहि? नहीं, रोज खाइ छलियै रे। रे, पेट्रोल। हाँ। इएह हो धनिया? इएह धनिया है, देखो कते गम बनल के है। बड़ है। ओय, भरि छाती के धनिया आरो। हाँ, हाइब्रिड छिटने छै, हाइब्रिड। गम के तऽ हौ। हाइब्रिड सेंट छिटने मारै छै। लेकिन सेंट बहुत गर्दा है। देखी एकर धनिया लेकिन भेल बुझाइ है। हम किसान छियै तऽ एतबो नहि पता रहतै? तू तऽ प्योर किसान छी तेना। हाँ, देखी फूल। फूलो बड़ है। तेज है यौ ई, देखै छियै काटो के लगल है, आते रहि गेल है। आब जे से कहे दोबारा में जे है से कटतै, कए बेर हाँ। बेचली गए बेर? पूरा हो रहा रौ। हाँ। ई पूरा कोला में के है। 2-3 बाजी बेच लेली, आब एहिमे से बियो भऽ जेतै। आह, बड़ गम के हो। हाँ, इएह ई जीत दुआरे। गेलू, एहि बेर खर्चा पानी एकरे से करबै के है। ढंग से। बिया उगऽ दहो ने, इएह के बेच के करबो। सच सच से बचा तऽ कए बेर बेचली गए बेर? 3-4 बाजी बेच लियौ। माल तऽ बढ़िया छपल को एहि बेर। हेतो 20-25 हजार रुपया भेल। हाँ। ओहिमे कहऽ वाला बात थोड़ी है। चल ना तऽ, भूख लगलो है, कथी चल। कहली? बड जे है से बाद में बुएली। भूखो लागि चल गेल। अगाड़ी। चलो। गामो पर जाय के है। चलो। ई बाधे में रहबे? नहीं नहीं, से चलो। नहि, चलू। बोबैत बोबैत जे है से माथा खराब कऽ देलै हमरा सबके। तऽ बड़ खेत गम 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 करै है। कतनो सवेरे जे घरेसँ चलली तैयो अबेर भइए गेल। देख, ई बरसिंग हमर काटऽ चलते सब फुला गेलै, सब बरसिंग हमर फुला रहल है। अच्छा, हम जल्दीसँ खैनी खा लै छी आ बरसिंग कटै छी एक बोझ हालि हालि कऽ, आ तब जेबै घरे। धियापुताके कहबै गामपर छौड़ा सबके, चलो जो। लागऽ काटि कऽ तऽ कोइ नहि निकलतै। हमरा घरसँ कोइ निकलै है? कोइ नहि निकलै है। आब अपने हमरा ई बरसिंगो काटऽ पड़ैए तऽ टाइम भेटे तब ने हम एकरा सब दिनके काटि कऽ लऽ जाइ। आँय, कतेक काम अकेले करू। हमर छौड़ा सब भऽ गेलै हीरो सब। कह एकोटाके जे काम अरहौली तऽ काम करैके लेल तैयार नहि। कोइ मोटरसाइकिल लेलै एम्हर गेल ओम्हर गेल, एकोटाके काम पर ध्यान नहि। अथी बरसिंग है यौ बड़ी गोबर है यौ खेरमटिया। हमरा देखै छियै बुलडोजर या घास कटे है। गै रे सुझै नहि हौ, बीचे बीच बरसिंग दऽ कऽ अबै छै से। चलू तऽ भैया, चलू चलू। यौ हम अबै छी कनि पानि पी कऽ। जेना बापके रहौ बीचे बीच अबै छै। की भेल तोरा? की भेलौ नीचा नहि देखाइ दै हौ? गहूँम से झड़ि जेतै। बीचे बीच सब चलि अबैया। आँय हौ तऽ तोरा धंगाइए जेतौ तऽ कथी भऽ जेतौ? तऽ धाना जेतै बगैर खर्चे पानी के। हे रे ई झूठो के काटि कऽ कथी करै छह तू? झूठो के कटै छै रे। देखी ई करो गहूँम झड़ि जेतै, घासे तऽ ह। अरे सुनी धाना ना है कि नहि? ओ झरे है। अरे ओहो पर से सुनी ने, ने एकरा माल ने जाल हैं, आ झूठो के जब धूप में अते धूप में घास कटे लगे केकरा ले करे बुझी कनी केकरा ला घास कटे छ? ए माल नहि है आ जाल नहि है आ गाय नहि है आ भैंसी नहि है तऽ बकरी तऽ 5टा है। ओ बकरी ला अते हरान है ई देख। धन में धन न कठौती। हां कठौती तऽ तोरा से भैंसी मांगे ला जेबौ। कठौती आ तो कठौता कुछो कही ना। बकरी बरसिंग खाए है। बरसिंग नहीं खाए तऽ कथी खाए? बकरी रसगुल्ला। रे कोई हर बहा से खर खा बकरी खा अचार ओकर पैर है। हाँ ठीक कहै छ। रौ गाय भैंस सब चिकन चीज खाए है। अपना सब गप नहीं होता है, बड़ी कस के भूख लागल, चल काम पर। बड़ी कस के भूख लागल। देखिए ई बरसिंग जे काटि कऽ लऽ जेबै ने, एकरा गरसा में कुट्टी कटबै। अच्छा बुझले? आ तब लार के कुट्टी कटबै। अच्छा लार बुझै छी कि नहि? धान के जे लार होइ है तेकर। आ तब की करबै तऽ बरसिंग के कुट्टी काटि कऽ लार के कुट्टी काटि कऽ आ नादि बुझै छी? नादि नहि भैंसी के नहि खिबै है। हां कह न कह न कह मुँह बाबै छै डोका रहै कह न कह न। ओहिमे सानी दुनूके लगेबै, 1 बाल्टीन पानि देबै आ 3 किलो चुन्नी छिटबै। 3 किलो है? 3 किलो। 5टा बकरी है आ 5 बकरी के ओहिमे बान्हि देबै। बकरी के पेट फुल केना भऽ जेतौ? चाहे एना के लेने भऽ जाय, एना भऽ जाइ है। ए बड़ हौ भूख तऽ लागल अपना नहिये सबके, है। चल। हमरा सबके भूख लागल, हम जाइ छी। अच्छा तो सब कतऽ एम्हर आयल छलियै? कतऽ ई अथी नहरा लुचा जे बुआइ छै बाद में? प्याज केने छी, ओ प्याज देखै आयल छलियै बाद में। अच्छा। ई कहलकै जे हमरो जे है से गहूम तऽ हम देखै के है। धनिया चल छानि सब कऽ आदमी देख देख लै छी। सुधार और छलै वएह देखै लए आयल छलियै। हाँ तऽ वएह देख कऽ भूख लागि गेल ने, बेसी देर भऽ गेलै, जाइ छी घरे। तो सब अपन अपन खेत देखै आयल छलियै? हाँ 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 जे गहूम पकलो कि नहि, धनिया पकलो कि नहि, हाँ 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 वएह वएह प्याज फड़लो कि नहि, हाँ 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 वएह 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 से सब देखै लए आयल छलियै? हाँ हाँ। ओ तऽ हमरा तऽ आब घास नहि जाले 1 बोझ कटबै बरसिंग ताले तऽ हम जेबे नहि करबो। अच्छा ठीक है, काटऽ तू। तऽ तो सब ओते धर फड़ायल के ले छै? कथी कहियै, भोरे एलियै एके उखड़ा बुआइत बुआइत आब भूख लागि गेल, तऽ गाम पर नहि जेबै तऽ खेबै केना? ओ भूख लागि गेलै। हाँ हाँ आ तोरा सबके जे खायके व्यवस्था हम हैया कऽ दियौ तब? तब तऽ जाय बीजे भऽ जेतै कऽ दह। तऽ खायके व्यवस्था कऽ दे, लेकिन एकटा बात, खायके व्यवस्था तऽ कऽ देतै, लेकिन एहि चौरीमे पानि कतऽ कऽ पीबही? पानिओ ने चाही। अरे एहन चीज हम तोरा खिएबौ जे पानिके जरूरते नहि पड़तै। कथी है हौ? कोन एहन चीज है जे खाना खेतै तऽ पानि नहि पीतै हौ? अरे हम खिएबौ ने। हाँ तऽ खियाबऽ। खियाबऽ। आँय? खियाबऽ। खियाबऽ। हम तऽ तेहन चीज खिएबौ जे तोँ तऽ नहिए खेने हेबे, भऽ सके तोहर बाउ कहूँ खेने हेतौ तऽ खेने हेतौ। कोन चीज है? कोन चीज है? कनिया तरु ई बुढ़वा बुलडोजरवा कथी के बात कहू रौ, जे एहन चीज खेबो तऽ प्यास नहि लगतौ? अपना सबके एखन रुकबे आ ताहिमे कहै तोहर बाउए खेने हेतौ, तू खेनू नहि छी। हाँ तऽ एक काम कर ने, अपना सब रुक ना। रुक ना, चल देखै छियै कथी खिबे है। हाँ। आए हो बाबा, कोन एहन चीज खियेबह जे प्यास नहि लगतै? हम सब खाय लए तैयार छी। अच्छा एना कर, हाँ हमर घास धंगाइए देखै छै? हाँ नहि धंगे तऽ नहि। चल ओहिया बैठे छी आड़ि पर। हाँ आ तब तोरा सबके कहै छियौ, चल हमर घास धंगाइए, चल एहिमे से निकल। हां चल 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 निकल। चल देखै छी कथी खिबे है। एना कर। हां कनी हमरा ई घास के हां से बोरा में धर दे। हां लाव न धऽ दे छाली हाली हाली धर धऽ दे। सरिया के। हम हसुआ पकड़ ले छी। धर। ठीक से धऽ दियौ न। देख घास नहीं छीटा, बड महग घास है। ए एकोटा नहीं छीटेला धऽ देलियै पूरा। बुझले? हमरा तऽ खाइ पर ध्यान है, कथी खियाबा जल्दी खियाबा। आब एकरा ये धर। आ ये हंसुआ लगैया। आय हंसुआ हाँ लगा। रे, तऽ हंसुआ ने हंसुआ हरा जात एकेटा। चल कह न अही अब पत्ता लगौते। अहिया। हाँ अही अब पत्ता। अरे आय। हाँ अइया पत्ता नहीं लगते, देखे छी कते रौद है। हां से तऽ रौदा हाँ, से बड़ तऽ है। रौदा चल है। कतौ ठंडा में बैठे छी। हां तऽ चल न हाँ, कतऽ चल। छड़ी। बुझले कि खेबे न करबे कि सबटा निकलि जेतै। चल न चल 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 घड़ी कतऽ है। चल जल्दी। बोखारो लागि जेतै नहीं तऽ। हाँ। चल चल आबे जाइ जो। बुझले ने? अइया बैठ। अहिया बैठिया। हाँ बैठ ना अइया। देखिए। हां कह। तोरा सबके भूख लागल छलौ ने? हां भूख तऽ लागल है। आ तोरा सबके जे हम अहिया भरि पेट के खिया दियौ तब जय विजय भऽ जेतै। जय विजय भऽ जेतौ। हां कुछ खाइ पिए के व्यवस्था से हो। अरे कुछो है नहीं है तेकरा तो नहीं देखी। तो ई हमरा कहना जे तू हमरा खियाबा कथी कोन चीज। यहाँ तऽ देखै छियै ये कतौ कुछो नहीं है खाइ वाला। कुछो नहीं है ने? आँय खेबह कथी? कथी पर खिएबा? अरे कथी पर खिएबै? ने पत्ता के जरूरी पड़तौ ने पानि के जरूरी पड़तौ। हम पानि पी कऽ आब आबि गेली खेरमतिया। पानि पी कऽ चलि एली। हाँ, पानि पी कऽ चलि एली। बुलडोजर बा कतऽ से चलि एलियौ? बुलडोजर बाबा कतऽ से चलि एलै? बुलडोजर बाबा घास करै छलै तऽ हमरा सबके कहलकै चल तोरा सबके खिबै छलियै। हम सब जाइ छलियै खाइ अहूँ लए। सबके भूख लागल छै? भूख कनि पानि लऽ कऽ अबितै से ने भेलौ। तऽ चलू हमहूँ खा लेब। कथी खिएबै बाबा यौ? नून फाँकि कऽ गाम पर से आयल छलौ, घरे से नीमक नहि होइ है से फाँकि कऽ। पहिले तू हमरा खाइके अच्छा। जोगाड़ लगाबऽ। तो सब ओरहा खेने छी? ओरहा ककरा कहै ओरहा यौ? पहिने कहलियौ वह कथी होइ ओरहा हो? जे तो तऽ नहिए खेने हेबे, भऽ सके तोहर बाप कहूँ खेने हेतौ तऽ खेने हेतौ। ओरहा केहन होइ छै? हाँ ओरहा केहन होइ है? कारी होइ है, कारी। है, चुप। उज्जर होइ है। गोरहा गोरहा दिया तऽ नहीं कहे। अरे गोरहा नहीं रे। हाँ ओरहा। गोरहा। अरे ओरहा दाढ़ी। हाँ दाढ़ी दूध में से निकाले दाढ़ी से। नहीं, ना से दाढ़ी निकाले है तऽ ओकरे काम पर खाइ है बादमे। दाढ़ी तऽ हम भोरे भोरे सब दिन खाइ छी, मैं हमरा खिबे है। उ दाढ़ी नहीं। तऽ कोन? बतबै छियौ ने। ठाकुर जे केस आरके नोचि नाचि कऽ कऽ दे है। से डाली। दाढ़ी। ई सब जे कटल रहै छै ओकरे ओरहा दाढ़ी कहै है। सुआइ तो दाढ़ी बनौल वएह दाढ़ी रखने छै हमरा ले। केस खियबा। पागल छै तो सब, वकील हो कि नहि भगवान देने। अच्छा ठीक है, कथी सब लाबै? चिकन से बुझाव ना। बुझबै छियौ चिकन सब। हाँ हमरा सब जे एते टटर रहियै, हाँ एते टटर हाँ नहीं तऽ अभी तऽ एतेटा छियै। कहबो नहि हम चलि जाइत रहब। नहीं नहीं कहि दे कहि दे खाइयो ला भूख लागल है। जल्दी जल्दी। कहियौ। कह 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 कह। भूखो लागल। सुन हाँ हाँ कह। हम सब एते टटर जे रहियै, एते टटर हाँ तो टटर। तऽ बाध जे अबियै कि ने, बाधमे बाघ लऽ। हाँ कह ना भूख लागल है जल्दी जल्दी कह। कहबो नहि हम, गदहा जनम नहि छुटतौ। हाँ तऽ नहि, देखाइयो छोड़ा ना। लेबै। बुलडोजर अहाँ खिसियैयो ने खाली। तऽ कोन खराब कहलकै या बाघ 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 बाघ। अरे बाध कहे है खेत पथार के पथार। चौरी के तेकरा बाध ओ कहे। सात बकलेल छै बुझलियै। चौरी कहलकै तऽ आब बुझि गेलियै। हाँ से कह न चौरी। चौरी। चौरी कहलकै तऽ अरे आब बुझि गेलियै। बहुते लोक बाध कहे है, वन कहे है, खेत पथार कहे है, ओकरे कहे है। बुझले ने? जे अपना सबके खेत पथार है ना। अच्छा कहियौ ओकरे तऽ बाध कहे। कहियौ तऽ कथी कहियौ ने, सब बड़ केना भूख के लागल बनतै है, ओरहा जल्दी दाढ़ी? तऽ हम सब जे अबियै घास ले, भैंसी चरबऽ, बकरी चरबऽ, बुझले? बकरियो चरबै छलियै? हाँ बकरियो चरबै छलियै हम। अखनियो देखै नहि छी हमरा घरे है 5टा बकरी। तोरे जमाना के ना? आ एकटा बकरी जे हमर बिएलै 2.5 दिन भेलै बिएला। एतेटा के पटल। 2.5 दिन केकरा भेलौ? राहड़ि के नोचि कऽ लबियै, नोचाइ कते नोचाइ कते उखड़ियो जाइ। बादाम के उखाड़ि कऽ लबियै, मटर के उखाड़ि कऽ लबियै आ रहरिया के उखाड़ि कऽ लबियै। आ जनेर के नहि उखाड़ि कऽ लबियै? जनेर जनेर जे करै छै, जनेर के कहूँ ओढ़ा भेलै? आ तऽ जनेर के पाछा में रहै एना कऽ बैल लगा लटकल। मकई रहै है उ। हाँ, मकई। मकई रहै है। हाँ, हाँ। मकई के बैल तोड़ि कऽ लऽ एली। अच्छा। बुझलियै? हाँ। सबटा के तोड़ि कऽ लऽ एली आ एक जगह धेली आ धऽ कऽ कोनो गाछीमे सँ कोनो बँसबाड़िमे सँ कतेके आड़ि पर खर रहल जमा भेल उ लऽ एली आ सलाइ लौने रहली गामे पर सँ। बुझलियै? खर आनि कऽ आ खरमे की केली तऽ सलाइ बारि देली। हो ई खिस्सा कहै छै तऽ खिबै छै हमरा। जे पहिले सुनबै तब ने खेबै। आँय, खरमे आगि लगा देली आ तब की केली तऽ ओहिमे गहूँम देली, ओहिमे खेसारी देली, ओहिमे राहड़ि देली, ओहिमे बादाम देली, ओहिमे रहरिया देली, ओहिमे मकइके बालि देली। ओहिमे अपनो घुसि गेली। हट। अपने घुसि गेली कि अपने रहै छै पकबऽ पर, ओकरा पकेबै तब ने ओढ़ा हेतै। हंडी दऽ कऽ बनबै छै कि ओनाहिते? रे ओहिमे हंडी के जरूरी नहि पड़े। नहि पड़े। ओहि दुआरे कहै छै कह ने कनि जल्दी कनि बता दियौ जे हमसब लाबि कऽ बना कऽ खाइ। तऽ पहिले बतेबौ तब ने हेतौ बनल। कह ने कह। ओहिमे सब चीज धऽ देली, आगि लगा देली आ सबटा के झड़का देली आ सबटा के जे झड़कौली तऽ खेबह कथी? रे दाँत जरि गेल आ फर रहि गेल। आँय, केना होइ है? हाँ। करऽ ने तऽ। दाँत जरि गेल हाँ। आ फर रहि गेल। कथी कहै सुनै छियै? दाँत जरि जाइ है। हाँ हो, दाँत जरि जाइ है। अरे दाँत नहि, डाँट, डाँट नहि होइ, खेसारी के डाँट नहि होइ है, रहरी के डाँट नहि होइ है। अरे नहि बुझै छी, छुलका दिया कहै। छुलका। ऊपर से जे रहै चमड़ी। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, उ सब जरि गेल, दाना रहि गेल। ओकरा की केली तऽ छोड़ा छोड़ा कऽ छोड़ा छोड़ा कऽ खेली। एना कर, तोरा सबके एना समझमे नहि औतौ। हाँ, हाँ। आइ तो सब ई ओढ़ा कैये ले हाँ। आ खाइये ले हाँ। जे तोरा सबके गधा जन्म छुटि जेतौ। हाँ तऽ लाबऽ गऽ ने उ गहूँम तऽ हम उखाड़ि कऽ करऽ ने तऽ। हम जाउ लाबऽ? तऽ। सुन, एक गोटा जो हाँ। रहरी तोड़ि कऽ ला। हाँ। एक गोटा जो गहूँम उखाड़ि कऽ ला। हाँ। आ एक गोटा जो देखी मकइ तकइ भेटतौ हाँ। तऽ सेहो लऽ लिहे, खेसारी तेसारी जे भेटतौ हाँ। सेहो लऽ लिहे आ एक गोटा खर ला। हम दिअ खर लाबऽ? आ सलाइ हमरा लए हेबे करू। तऽ खर लाबऽ जइए हम। बुझले? हाँ। आँय? तऽ तो खर ला। हाँ। एहिमे से डेढ़ियामे जे सामान सब कहलियौ से लाबि कऽ जड़ कर, आइ ओढ़ा हम खेलियै। हम जाइ कचका छियै। अनबै गहूँम की पकलका? ने पकलका ने कचका, बिचला। बिचला? हाँ। हाँ तऽ केकरा कथी कथी कहै छै लाबै लए कहब? तऽ तो खर ला। हाँ। अरे तो गहूँम ला। तऽ हम जाइ छियै खर लाबऽ। बुझले? जइया। हाँ जो। जाइ छियै। अरे अते लऽ लेबै। अते। रे डीजल। हाँ। आ तो हाँ। से उ राहड़ि ला। हाँ। आ तो बादाम ला। ठीक है। जा जा जो। आइ एकरा सबके ओढ़ा खियाइए देबै। केहन ओढ़ा होइ है आ नहि होइ है ई सब किया नहि गेलै। काल्हिके बच्चा सब है ने, जन्मला तऽ भेलैए 3 दिन, की जाने गेली ओढ़ा केहन होइ से, आइ खिया देबै। ओढ़ा कहियो नहि खेने छली, देख लै छियै आइ केहन होइ है ओढ़ो। कहने तऽ छलै बिचला लै लए यौ। केहन है ओढ़ा कनि देख लेबै खा कऽ। रहरी के तऽ दालि सुनने छलियै भोज आरमे होइ, ओढ़ा रहरी के कोन होइ किया ने गेलियै। जाइ छी तोड़ि कऽ लऽ जाइ छी, की करबै, कहलकै लऽ कऽ अबै लए, नहि के लऽ जेबै तऽ ओढ़ा खाहू नहि देत। दालि सुनने छलियै, ओढ़ा नहि सुनने छलियै, भऽ गेलै एते लऽ जाइ छै बहुते ओढ़ा है। आर सौंसे खेतमे बौआ एली सारके कतहु जे है, कतहु जे है से नहि देखलियै सार बादाम कतऽसँ लऽ जाउ, बादाम ने बादाम। ओ सारेमे गोले गोले ई बादाम है, इएह तऽ है बादाम। कहै नहि है सर, बगले में है बादाम, आ हम सोचे चौरी खोजि लेली, कतौ नहि हमरा बादाम मिलल। अगले बादामे बादाम है, देखी कते बादाम है, बाप रे बाप, फड़ल है कते। चोरी भला नहीं है हमरा लऽ नहि जादे नाचि नाचि कऽ कहाँ नोचाइ है, कते मजबूत है। अही पता दे है जे बाबा कहते ए बाप रे, बढ़िया काम के लगा तू, बादाम बहुते लहे लगा। कनी और तोड़ि लै छी, बेसी रहतै तऽ पकलको पकलको या पाकल सब है। बाप रे बाप, कहता एते बादाम फड़ल छलै, हमरा धाइ चलै छल कि बादाम है, आँय हेभी मेहनत ऊपर भऽ गेल। बाप रे बाप, चला तू कथी लऽ गेलियै? हम लोलियै रहरी लऽ कऽ। हम तऽ गहूँम लऽ लियै, लेकिन हमरा कहने छलै बिचला लऽ कऽ अबै लए। तू सब लऽ एलिही? हँ। हमहूँ लऽ एलियौ जरना। सुनने छलियै कि हम सुनने छलियै दालि होइ ओहरा सुनने छलियै ना। चलू ओहि बुलडोजर बाबा लग। बुलडोजर बाबा लग देखबै चल, केना केना बनल। चलू। कते तो सब अबेर करै छै। बुलडोजर बाबा अही के बनेबै ओढ़ा? हाँ, ये है गहूँम भेलो। इएह भेलै। हाँ, आ ई भेलो राहर। हँ। आ ई खर हौ। हाँ। ओहिमे तऽ अथी मूसा खा। अरे एकरे होइ है, मूसा नहि है खेने, ओकरा कहूँ मूसा खेलकै आ एना कर न तऽ। चल ओहिठाम, ओहिठाम ओढ़ा करै छी। अरे बाबू कतऽ रहि गेलो रू? फेर मटिया। बादाम लाबऽ गेलै। हाँ, बादाम लबै लए गेलो तऽ कतऽ रहि गेलो? एते कहूँ दोसर चोरा के लबै टाइम लागि। अच्छा चल न, तू जब बैठै छी ने ताले विध व्यवहार करै छी। हाँ, चलो। चल चल। अबै जाइ। चलो। अहिया रे, अहिया अहिया। अहिया ये धर। हाँ, धर धर। केना केना करबै से कह न, तोरे पता है। धर या। पलथी मारि के बैठू। ई झोरा तऽ एबे नहि केलौ खेर मटिया एखन तक। अबैत हेतै ताबे ई सब रेडी करऽ न। बादाम लबै लए गेल है। हाँ, बादाम चोरबैत हेतै। बुझले? अपना मे से नहि, दोसर मे से चोरबैत। चोरा कऽ दोसर आनू। गोटा के है ने खेत, तऽ कतौ से उखाड़ि कऽ लौतै ने, बुझले? ए चोरा के लऽ गेलै ग। ए, बाप रे, बड़ी मुश्किल से लऽ के एलियै हो। के दिना तऽ बाबा जे तऽ किछु के देलकै यऽ और भऽ गेल। एना के लए हकमै छै कुत्ता जहीं। चोरा के लऽ लियै ना। सुनू ना, सुनू ना, धाय धाय बना लै छै, काले खाइत रहू। अरे कोइ नहि औतै। कोइ यौ तऽ अते बादाम उखाड़ि लेतै ताहि लए औतै? कोइ नहि औतै। चलो चलो आब। ओढ़ा लए कोइ नहि मना करे। हाँ, चलो। लऽ ले बादाम। हाँ, लऽ दऽ लऽ लऽ। है रे, ई बादाम है रे। हाँ, देखै छै पाकलो पाकलो है। रे, ई टिकनोचा के बादाम कहै छी तो। टिकनोचा? टिकनोचा नहि है ई, तऽ मुड़ी में धऽ लेतौ तऽ छोड़तौ नहि। है बादाम है, देखै छै कते टटा है। देखिए, छोड़बही तऽ। है ई कथी कथी हो? छोड़बही ना। ई बादाम नहीं है। ओ दोसरो के जन्म दिथी से नहि, तोही धर फड़ायल रहे। अखन तक बादाम नहि चिन्है छी, एतेटा भऽ गेलै। छूटि गेल रहै ट्रेन, फेर पकड़ि लेली। ओ हम तऽ कहलियै कि बादामे है, तऽ उखाड़ि लेलियै यऽ। बादाम है ई, चिकनो चानि कऽ धऽ दे गया ई बादाम है। अच्छा, ओकरो ओकरो झलका के खा लेब। एहिके ओढ़ा नहि हेतै? एकर ओढ़ा नहि होइ। कथी है ई तऽ? अरे टिकनो चाहे लोक मुड़ी में लगबै है। देखी। टिकनोचा केकरा कहै है? देखी ना, मुड़ी में तऽ छोड़बही ना तऽ। ओ टिकनोचा के बुझते कथी लगा देल है में? वएह टिकनो चाहे केस में लगा देबही तऽ देखै छी। भऽ गेलै। धर धर। ई नहि काम देबै, फेंक दे सबके बराबर। तऽ ओकरा अथी में कथी कहै है कब, अपना सबके भाषा में कथी कहै है? खंगरा, खंगरा। खंघरा, खंघरा। हाँ, खंगरा। तऽ खंघरा ई? अरे बहुते लोग टिकनो चा कहे, खंगरा कहे। फेंक दे, फेंक दे फटाफट, भूख लागल है, जल्दी करो। किधेरी पर से खंघर नहि जाइ है, वएह खंघरा कह। भैया। तऽ ई खंघरा के चलते जे है से मारो खा लेती हम। खरला रे। अते खर लगतै? रे। दही कथी केना करतै? कनि रे निकालि दीदर। लू। हाँ। अच्छा तू ओतऽ छै रे पेट्रोल। हाँ। गाछ लग से एते कनि पता लाता। ये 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 सब ला ला ला। हाँ, तऽ ई दू चारि गो है तही में भऽ जेतै सबके। अरे तोरा सबके हम सिखा दै छियौ। हाँ। आ तो सब अपन बना कऽ खइहे, सिखा दै छियौ, बुझले? कथी निकालै छ? रौदा। सलाई निकालै छी ने। तऽ जान जा हौ बाबा। अरे ई हटा त, उ हटा, हटा गधा। धर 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 ओना हटा के धर। कनी और ला पत्ता लाओ, पत्ता ला न कनी और। खरायल है बाबा थले तो घूमे। धर दे। हाँ धर, भर दे, भर तो, भर तो। अतने में भरतै? हाँ भर दे। एहिमे भर जेतौ। एहिमे सलै बार दे। बुझले? तऽ सब गोटा ओरियौने रह अपन अपन सामान। झरकबै लए? हाँ। फुकिया धऽ लेतऽ जल्दी। नहीं रहो, फुकनी कैला? जल्दी धऽ लेतऽ। हवा बहे नहीं देखै छी, अपने धऽ लेतै। नहा कऽ नहि आयल छह? अरे नहा के आयल छी, सुखलका के व्यवस्था करऽ पड़े है ने। ओ कहलियै एगो घर से लोक लबै है खर आ तो सब लए लगे ई पत्ता, एहिमे केना है सेहो ने बात है। देखै नहि छियै? कहै छै ओहिमे धरबा ने तुरंत धऽ लेतऽ। नहीं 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 धऽ लेलकै, देखै छी धऽ लेलकै, दही ने धऽ लेतै। कहाँ धलकौ? अरे धरतै ने रौ। तैमे कहै छै केना तू हमरा करै छै? एक्सपीरियंस है। एक्सपीरियंस है नहीं तऽ देखै छियै हवा बहे ने, धरतै रसे रसे ने। एके बेर कथी है गैस से खोलि दही आ धरा दही, दूधुआ दही। कहै छै हम अतबीटा सतबीटा से खाइ छलियै गोरहा। करै छी तऽ खर लबै छलियै घरेसँ, आ खर नहि ने हौ, ई छै उल्टा हवा मारे है। लौ तऽ हम धराबै छी। रुक। ओरहो बनबै छलऽ तऽ घरेसँ खर लाबि कऽ? हँ रौ। आ ई सब चोरा कऽ? हँ ई सब लबै छलियै चोरा कऽ, खर लबै छलियै घरसँ। आयल छी। धरबा एहिमे, एहिमे धरबा, धरबा एहिमे धरऽ तऽ तुरन्ते धरबा। धान कहला ये हौ दिया ये कथी दिया पर? ठीक ठाक बाप रे आगि निकले हौ। नहीं जरतै रे। हाँ। एकोटा नहीं जरतै। हाँ देखी पकै नहीं दै। तोरा और दिन में नहीं हवा बहै छलक? एना एते ने ओढ़ा होइ है। ओ ई ओढ़ा भेलै? हाँ एकरे ने कहै ओढ़ा। देखल भेलै? है और हुआ रहै ने नहीं भेलो। आँय? पूरा टूट के गिरे एहिमे। आ तऽ गिरतै तब ने पकतै। कहने नहीं छलियै ओ जे ओ सबटा शीश ओहिमे खसि पड़तै। हुआ दही कनि काल साइड भऽ जो, साइड भऽ जो, धऽ दही। हाँ। हाँ। कते ताव लगे? ताव लगे है तऽ। ए जरि गेलै हौ बाबा सबटा। पूरा जरि गेलै। नहीं जरतै। ए जरि गेलै, ठपा ठपा मार। हाँ रो जरि गेलै। भूता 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 भूता। पूरा जरि गेलै। नहीं जर भूता ना। आज केना भूतैयै? अरे दल लगा मार ना। मार दल लगा। ए कगो नहीं बचलौ रे। ओहिमे हेतै कि ओहिमे हेतै? आँय? मुँह बबै छै डोका जाही। एहिमे हेतै सबटा? हाँ। अरे शीश नीचा में है। हाँ। अहाँके कहली सूर्य माँ के जरि गेलै। अरे सुन ना। एहिमे से खेतै कथी? दै छियौ ने तोरा सबके खाइ लए, कथी खेतै से? केना के खेतै बकरा? इएह हाँ। देखी। हाँ। ई भेलौ ने? हाँ। एकरा की कर, एहि हाथ पर से एना कर रगड़। रे रगड़े जा जो। एकटा के निकाल आ सब गोटा रगड़। एकरा? हाँ। हे देखी। खैया। देखी। अरे देखी, रे देखी। एना जे निकललै ने, आब एकरा तू खाही, देखी कते नीक लगतौ खायमे। नूनगर लगे है। मारबो कान के जड़ि में कि नहीं में नून देलिए से नूनगर लगतै। कते ई स्वादिष्ट है, में टेस्ट कते है से देखी ना। बाप रे बाप। देखी। 20 गो 15 गो दाना बुझाए में ह। देखी ना। खेरमटिया तोरा में से पियाउज जलौने रहती। देख ले मन हो तो उखाड़ लिए हे, हे देखी, देखी कि हम दाना भेलै। देखिए। ले ना, आधा लेता हूँ। हाँ। आ राहड़ वाला निकाल ना। राहड़। एकरे कहे गोरहा। गोरहा नहीं ओढ़ा, मारबो कान के जड़ में कि ने। देखिए यार, निकाल निकाल निकाल, राहर बड़ा निकाल। बाबा तो बड़ निक जोगार बतौलको बिना राहर खर्चा वाला निकाल। पानी के रहो। लोके में गोरहा। चोरा चोरा बना ला गोरहा। एना एना करियै। हाँ, एना का मर ना, एना करे, एना का। एना ना। हाँ। पूरा कारी लगे है में यो। अरे ओढ़ा है ने, आगि में पकड़ी तऽ कारी नहि हेतै। हाँ। सुबाद देखै छी कते, देखी। आ फुकियै। हाँ, फुक दही। जा, उड़ि गेलै सबटा। हवा बहै है ने। जा। हवा बहतौ ने तऽ एना एना कऽ दिही तऽ अपने भऽ जेतौ। ले दूटा ले। ए, उड़ि गेलै सबटा, ले दूटा। भिखारी जकाँ दै छौ। ला। ल। हाँ। और दहो ने कनी। दे दूटा। उड़ि गेलै सबटा, ले। आब बुझि गेलही ने? हाँ। हाँ। आब अपना सब जे है ने, हाँ। बाबा के कहबो न करो, चलि आब खाइ ले। चलि आब खाइ ले, हाँ। ओढ़ा डाल। कारी। आब सब गोटा सीख लेले। हाँ। बुझले? हम्म। आब चल चल घर। चलो, हाँ। चल हमरो। चलो। आब अबेर होइया। चलो। बकरी हाथ भूखले हमरा, चल। चल। पानिओ पीबऽ पड़ल। चल चल। बड़ भीड़ है लेकिन ओढ़ा दाढ़ी करऽ में। चल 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 चल।